अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। ईरान आ अमेरिका इजरायलक मध्य युद्ध खतरनाक मोड़ पर पहुंच गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप स्पष्ट रूप सँ कहलनि कि जँ हॉर्मुज जलडमरू मध्य में जहाजक आवाजाही रोकल जायत वा बाधित होयत अछि त खार्ग द्वीप, जे ईरानक सबसँ महत्वपूर्ण तेल निर्यात केंद्र अछि, ओहि तेलक बुनियादी ढांचा के सेहो निशाना बनायल जा सकैत अछि। एकर जवाब में ईरान केर संयुक्त सैन्य कमान घोषणा कयलक कि जँ ओकर तेल बुनियादी ढांचा पर हमला भ जाइत अछि त ईरान अमेरिका सँ जुड़ल तेल आ ऊर्जा ठिकाना के राख के ढेर में बदलि देत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि दिन पश्चिम बंगालक कोलकाता में 18,000 करोड़ सँ बेसी के विभिन्न विकास परियोजना के शिलान्यास आ उद्घाटन कयलनि। सभा के संबोधित करैत ओ कहलनि जे आइ कोलकाताक माटि सँ पश्चिम बंगाल आ पूर्वी भारतक विकास में एकटा नव अध्याय लिखल जा रहल अछि। पीएम मोदी एहि बात पर प्रकाश देलनि जे एहि आयोजन में सड़क, रेलवे आ बंदरगाह बुनियादी ढांचा क्षेत्र में पसरल 18,000 करोड़ सँ सेहो बेसी के परियोजनाक नींव राखल गेल आ एकर उद्घाटन कयल गेल। सेवानिवृत्त लेफ्टिनेंट जनरल सैयद अता हसनैन आइ बिहारक 43म राज्यपालक शपथ लेलनि। पटना हाईकोर्टक मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति संगम कुमार साहू लोक भवन में हुनका पदक शपथ दियौलनि। अपने के जनतब दऽ दी जे एहि सँ पहिने आरिफ मोहम्मद खान एहि पद पर छलाह आ शपथ ग्रहण समारोहक दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार, उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी, विजय सिन्हा आ मंत्री विजय कुमार चौधरी आ विजेंद्र प्रसाद यादव संगहि कतेको अन्य कैबिनेट सहयोगी आयोजन स्थल पर मौजूद छलाह। बिहारक राजधानी पटना में स्थित ऐतिहासिक मोइनुल हक स्टेडियम के पुनर्निर्माणक दिशा में एकटा पैघ कदम उठाओल गेल अछि। सालों सँ जर्जर हालत में रहल एहि स्टेडियम के आधुनिक रूप में बदलबाक लेल आब बुलडोजरक परिचालन शुरू भ गेल अछि। पुरान संरचना के तोड़ि के एहि स्थल पर एकटा नव स्टेडियम जे अत्याधुनिक सुविधा सँ लैस आ अंतर्राष्ट्रीय मानकक पालन करैत होयत, ओकर निर्माण कयल जायत। सरकार न्यूनतम सार्वजनिक शेयर होल्डिंग के संबंध में नियम में संशोधन क पैघ कंपनी के लेल इनिशियल पब्लिक ऑफरिंग यानी कि आईपीओ के सुविधाजनक बनाबय के काज कयलक। नव नियमावली के तहत आब पैघ कंपनी अपन आईपीओ के समय जनता के छोट हिस्सेदारी द सकैत अछि आ ओकरा बाद चरणबद्ध तरीका सँ एकरा बढ़ा के 25% क सकैत अछि। रमजानक पवित्र महीना के अवसर पर बेनीपुर प्रखंडक आशापुर में सामाजिक कार्यकर्ता रिजवान खानक आवास पर दावते इफ्तार के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर पैघ संख्या में रोजेदार आ स्थानीय लोक सब एक संग इफ्तार क आपसी भाईचारा आ सौहार्दक संदेश देलनि। बीतल राति राजनगर थाना के सूचना प्राप्त भेल कि कांड संख्या 129/26 के संदिग्ध अपराधकर्मी ललित लक्ष्मीपुर चौक लग लूटल गेल मोटरसाइकिल के संग पुनः कोनो घटना के अंजाम देबाक लेल जमा भेल अछि। उक्त सूचना के सत्यापन एवं आवश्यक कार्रवाई हेतु राजनगर थाना के पुलिस टीम तत्काल ललित लक्ष्मीपुर चौक लग पहुंचल त ओतय 4 मोटरसाइकिल के संग 4 लोग चौक लग उपस्थित छल। चारू के नजर जखने पुलिस पर पड़ल त पुलिस के देख के सब मोटरसाइकिल सवार भागे लागल, जेकरा पुलिस बल के सहयोग से गाड़ी सहित पकड़ल गेल। सहरसा सदर थाना क्षेत्रक चाणक्यपुरी कॉलोनी के मीरा सिनेमा हॉल में घर से बजा के लऽ गेल छोटू मिश्रा के शुक्र दिन राति करीब 10 बजे गोली मारि देल गेल। हुनका पर करीब 12 राउंड गोली चलाओल गेल छल, जाहि सँ शरीरक कतेको हिस्सा सँ गोली बहरा के खून खुनामाई भऽ गेल छल, जाहि सँ हुनकर मौका पर मृत्यु भऽ गेल। दरभंगा जिला में दूटा अलग अलग घटना में दूटा लोक के मृत्यु भ गेल अछि। एक गोटा के सड़क दुर्घटना में मृत्यु भेल, जखन कि दोसर घटना में करंट लागला सँ एकटा मासूम बच्चा के मृत्यु भ गेल। पुलिस दुनू शव के पोस्टमार्टम करबा क परिवार के सौंपलक। दुनू घटना सँ परिवार में कोहराम मचि गेल अछि। पहिल घटना केवटी थाना क्षेत्र में भेल, जतय एकटा बाइक सवार के अज्ञात वाहन के चपेट में आबि क मृत्यु भ गेल। मृतकक पहचान स्वर्गीय राम जुलुम यादव के पुत्र आ कोयला स्थान वार्ड नंबर 7 के निवासी पप्पू कुमार यादव के रूप में कयल गेल अछि। मिथिला भूमि सब दिन सँ विद्या, संस्कृति आ सृजनशीलता के लेल प्रसिद्ध रहल अछि। एहि परंपरा के आगू बढ़बैत सीए सुरेश झा एगो सफल फिल्म निर्माता के रूप में राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय स्तर पर अपन पहचान स्थापित कयलनि अछि। हिनक निर्मित चर्चित हिंदी फिल्म द ताज स्टोरी के सिनेमा घर सब में सराहना भेटला के बाद आब अंतर्राष्ट्रीय डिजिटल प्रसारण मंच लायंस गेट इंटरनेशनल ओटीटी पर सेहो उल्लेखनीय प्रतिक्रिया भेट रहल अछि। सहरसा जिला के सत्तर कटैया प्रखंड के 12 पंचायत के लालगंज गाम में 7 दिनक यज्ञ आ भागवत पुराण कथा के आयोजन कयल जा रहल अछि। कार्यक्रमक छठम दिन शनि दिन भगवान श्री कृष्ण आ रुक्मिणी के विवाह प्रसंग पर आधारित छल। एहि भागवत कथा के कथाकार व्यास पूज्या आराधना देवी भागवत महापुराण के सुमधुर कथा सुनौलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।